आ बस भरि दिन आ रहतै ओना माथक घरसँ बाहर रहै छै। एकरा पता नहि हम केना करि कऽ बाल बच्चाके लिए आ काम करी, घरो करू, बाहरो करू, हरेक जगह कामे करैत रहू। हँ माय, बड्ड नीक खाना बनल रहए। कहलहुँ कि हम आबै छी केन हम अपना ओहि बहिन पा लगनसँ। गै माय, एना सुनू माय, कई दिनसँ हम अहाँके कहै छी जेबै बाजार, कनि काम छै बैंक के, आ बाल बच्चाके देखब, घरमे रहू, देखियौ कतहु नहि जाउ आइ। कनिया, अहाँ जे छै से आइ एलियै हन आ जहियासँ अयलै, आइ हमहूँ जे छै से एलियै हन, जहियासँ एहि गाँव बियाह कऽ कऽ आ जहियासँ ओहो अयलै हन, आइ बेचारीके हमरा लगबे नहि करै छै जे पड़ोसिनके ओ पुतोहु छलै आ पड़ोसिन हम छलियै। दुनू लगै छै जेना ओहि जनमके देखियौ एगो माय, बहिन ओहि छलियै। जनम के छै, ठीक छै, रहै छै संगमे, कोइ बात नहि, लेकिन अहाँ देखियौ, अहाँके बेटा फोन करलक रह, कहलक जे जल्दीसँ चेक पास करबाबै लए, कई दिनसँ चेकके डेट फेल भए जेतै, तऽ जाइ छियै बैंकमे जमा करि दै लए। धुर, चेक जे छै से डेटे फेल भऽ जेतै तऽ की हेतै? फेर जे छै से नहि हेतै तऽ फेरसँ बनि जेतै, लेकिन बेटा हमरा फेल भए जेतै अहाँके, बेटे पर कोइ फिकर नहि यऽ। दूर कथी हेतै। बजै छियै? होतै, हमरा कनि जाय दिअ। बाप रे बाप, हम जब तक ओकरासँ हम अखन खैलहुँ हन आ नहि हम बहिन पासँ मिलम तऽ तखन पाचत नहि। नहि, खाइ सही छै। कहलियै यऽ। खाइ जाउ, छै, सुनू। अहाँके बेटा पुतहु नहि यऽ, सुनू ने, वएह हमरा काला पुतहु बती नहि छै। अहाँके संग देत। सुनू ने, हमरा फोन केलकै रहए कि जे कनि जल्दी आबू ने, भऽ सकै छै कनि पेठिया जेतै। हम आबै छी जल्दी। आय आबै धिपले दवा सटले रहत। बाप रे बाप, खाली कालावती, खाली कालावती, एना घरमे कोनो कामे नहि छै। बहिनपा सखी सब मिलै लए जाइ छै। आ या तू, तोरा दै छियौ हम धीपल खाइ लए बना बना। हँ, ठीके छै, ठीके छै। कहलहुँ कनि बादमे करब ने फोन, जाइ छै कनि एकरती गोबर छै पाथै लए आ ओहिठिना रसुन कनि कमा कऽ आ छड़ तड़ छीट देबै। काम तऽ तते छै, छेबे कयल छै। माँ की करत काम? बाप रे बाप, सब काम कऽ देली। सुनू ने बौआ, जे घर में अछि, बुझलियै, जाँच पीच देली हन, तेल तेल लगा देलियै हन, काजर ताजर कऽ देलियै हन आ की कहै छै, सुता देली हन बौआ के। कतऽ जाइ छियै अहाँ पिन ओढ़ि कऽ फेर अखनी? देखियौ, कहै छै पेन ओढ़ि कऽ कतऽ जाइ छियै। अरे, हमर बहिन पा नहि छथिन, बहिना हमर, हाँ। हुनके लग में जाइ छियै। कतऽ जाइ बाप रे छियै? माय, जाब एक बेर ओकरा लग जाइ छियै तब अहाँके पेट नहि भरैया ने केना दिनमे? पेट भरतै से पहिले कहू। अहाँ आइ एलियै हन आ हुनका से हमरा सब दिन से छै, जाहि दिन से बियाह कऽ के एलियै ताहि दिन से बेचारी हमरा कते मदद तऽ केलखिन, बुझलियै सब किछु छै कहब तऽ के नहि, अपनो बुझलियै? रास्ता छोड़ि देबै? रास्ता जे देखियौ। छै, चलू ने करती कुम रसुन कमा लेबै, ओ सबटा जरि गेलै, एकरती पानि दए देबै। केना बजै छियै अहाँ से पहिले कहू। कनिया, बच्चे बौआ के सब कुछ कहिए देली हन? बच्चा ला रहबै तब ने हम जेबै बाद में। अरे अहीं तऽ जाउ, हम बौआ रहै छी। सुतल छै ताबे हम चलि एबै, बुझलियै? हम आबै छी ने तहन जायब अहाँ लहसुन कमाइ लए कि हमही कमा देबै, बुझलियै? कहिया लेकिन कनि- कमेबै? दुनिया के ने बाबू बाजैत रह जे पानि नहि देल गेल छै, आइ कमा के राखिहे दुनू सासु पुतोह, से कहैत रह हमरा। सुनू ने, कहैत रहथिन ने तऽ बेरियो टाइम तक कमा लेबै, बुझलियै? अभी तुरन्ते कमेनाइ जरूरी छै कोनो? ओहिमे कथी भऽ गेल छै? बड खर नहि भेल छै, हम देख एलियै हन, बुझलियै? अहाँके अखनी जाइके कोन आँय? जरूरी है? कोन काम एहन पड़ि हम गेल यऽ? जेबै, हमरा जरूरी छै। बेचारी हमरा बजेने छै आ ग्रुप वाला पैसा जे रहै से तऽ वएह ने हमरा उठबेने छथिन, तऽ वएह कनि बातचीत कऽ लेबै आ कनि भेटो घाट कऽ लेबै। 2 दिन 3 दिन से भेटो नहि केलियै। नहि हमरा छै मोन काम छै, केना सुनू दिन तऽ केहन बच्चा- बात कहै छी। बच्चा बच्चा सुतेलियै, चलू दुनू गोरा चट चट के कमा लेबै कनि रसुन तब अरे जायब अहाँ साँझ कऽ। शान्त रहू, बुझलियै? हम कनि आबै छी, तखन बाद हम लहसुन के, अहाँके लहसुने कमाइ के नहि छै जरूरी, बुझलियै? केना हम दूध कते नहि कते देतै तऽ कोनो दोकान दुकान मे दौरी कमी छै बहुत। सुनो चाचा, सुनो सुनो सुनो। हँ, तऽ हमहूँ तऽ तोरे तकैत रहियै। हमरा तऽ ताकै छै, हमहूँ तोरे ताकै छियौ। तोरा दुकान पर गेलियै। हाँ। आ तोरा बेटा के एते बुझा कहलियै जे गाँव मे तू हमरा बता जे के कहतौ जे हम पाइ नहि दै छियै, से हमरा तमाकुल नहि देलक। तमाकू केना देतै? जतेक तू लै छ ने गुटखा, पान, सिगरेट, बीड़ी, खैनी, उ सब उ डायरी में हम लिखै छियै। उ बच्चा देख लेने हेतै जतेक उधार भए गेलैया, ताहि लेल नहि देलकौ से बात छै। नहि देलकै। हाँ। मानलियै, एहि बेर तोरा कनि बेसी देरी भए गेल। अरे, रुपैआ कखनो लाख होइ छै, कखनो खा कखनो हाथ मे भरल रहै छै, कखनो खाली आ रहै छै। तोरा दुआरि पर जब जखने जाइ छियै तऽ तोहर छोटका छोड़ा जे छौ, एक नंबर के डामाकुर कलाय कऽ देला लाइ जे ओकरा से कर्जा मांगे जाइ छियै हम। हौ, उल्टे तोरा सामान दै छै, उल्टे ओकरा से कर्जा मांगे जाइ छियै। कहलक हे कतऽ एलौ, कतऽ एलौ, ई कोन बात छियौ? अरे, गोटा गोटा धिया पुता के बाजब माय पर आबि जाइ छै। ओकर माय थोड़े एनाही बजै छै। एहि सब लेल रोक नहि रखियह। उल्टे सामान दै छियै आ उल्टे जाइ छियै, कहलक हे एने कतऽ आबै छौ, एने कतऽ आबै छौ। दए के आइ बुड़लेल छियै हम, दए के बदमाश छियै, दए के खराब भए गेलियै हौ। सुन, एगो बात कहै छियह, ई तमाकुल, खैनी, सिगरेट, बीड़ी ई तऽ गुड़ा खुदी भेलै। मोटका मोटका जे देने छक ततऽ किया ने बाजै छक? हमरा लग तऽ वो फुराइ छ जे ई काका तऽ जे छै से बजै वाला यऽ नहि, एक सबटा टका सुनै वाला जोड़ि यऽ। के 1 टका जोड़ि के 10 टका होइ छै, 10 टका जोड़ि के 100 टका होइ छै। तोरा ले छै 200, ओकरा ले छै 500, ओकरा ले छै 1000, ओकरा ले छै 2000, सब मिला के 50,000। ई 25,000 के दोकान 25,000 लगानी। ओ तऽ हजरिया वाला सबके पहिने पकड़ा ने जैसे दुकान चलता। हमरा सबके की धेने रहै छक तमाकुल सुपारी तो ओना आ गोटे दिन अगर कुछ कहि देबो तऽ सोचे गाम के लोग के तू भंडारा करियो। ओते पाइ वाला किछु बोला करबे ना। करै छै। आँखि देखनो छै नहि देखनो छै, जहिना ई छै तहिना उ छै। केना कऽ हम की करबै नहि करबै, ये कनिया छै। हम बाप रे बाप, बहुत दिन जीबै अहाँ। कथी भेल ये? हमहूँ जाइ रहियै अहाँ लए, बैठू एतऽ। अहाँ हमरा लए की बा, हम अहाँ लए आबै छलहुँ यऽ। गै माय गै माय, हमर बुढ़िया बा लंका में डंका लगैते। बुढ़िया बाद में, हमर बुढ़िया की करै छै? अहाँके बुढ़िया कोन एहन मनी मंत्र लगा देने छै जे हट्टो खिरा एको बेर हम बच्चा सुतिया के दरबर दऽ के उ बात उ बात छोड़ू, अहाँके बुढ़िया कोन नून तेल पढ़ा के खियेने छै हमर बुढ़िया के जे क्षण भर अंगना में नहि टिकै छै? आँय? बाबू गो। हमरा कए दिन से सोचै छियै बैंक जेबै, हमर घरवाला फोन पर फोन करै छै, से बुढ़िया घर में नहि रहै छै, माल जाल के के देखतै? घर में हम चलि जेबै तऽ? हमरा गो के गोबर ओहिना राखल छै, 4-5 कट्ठा में ओटा रसुन जे लगेना छै से ओहिना छै कमबै लए। बुढ़बा दिन राति गारि पढ़ै छै, कहै छै कि जे गति रसुन दुनू सासु पुतोह नहि कमबै छ, तोरो के खाली खाइ छ, घर में रहै छ। देखियौ। हम कहू तऽ करबै तऽ करबै की? अहाँके बुढ़िया बहुत गलत करैया। हमर बुढ़िया के बहका फुसला के लए के चलि जाइत रहियै बाध हमर वन में, बुढ़िया बुझलियै? नहि, अहूँके बुढ़िया कम नहि यऽ। हमर बुढ़िया के जखनी तखनी दुनूटा पढ़ाबैत रहैया आ दुनूटा संगे कखनी निकलि जाइ छै, नहि निकलि जाइ छै। ई बात बतबू तऽ अपना दुनू गोटा झगड़े से नहि हैत, कोनो ने कोनो दिमाग लगबै लए पड़त, कोन बुझलियै? दिमाग लगेबै जे ई दुइटा छुटतै? हमरा तऽ बाबू कपार दुखाइत रहै छै कखनो देखियौ। काल हमरा। जेना कि ओ एकजुट रहै छै दुनूटा, हाँ। तहिना अपना दुनू गोटा एकजुट रहू। देखै छियै अहाँके टिकली हेतऽ चलि एलियै लिअ। की करबै, टिकली टकाना ठेकाना नहि रहै छै, कतऽ साटै छियै, की करै छियै। ओना धान तान उसैन कऽ छत पर कऽ देने छियै, बुझलियै? ओ दोसर कने पड़ोसी कने से उल्टाबै लए जाइ लए पड़ै छै। अहाँके धान हम तऽ केलाइ देने छियै ओहि छप्पर पर से ओहिना अच्छा अच्छा, छै हम कए कहै दिन छी सँ। है ने, सुनू, जते मिलाव छै ने हाँ। दुनू के, एहन काम करै छियै कि बस दूरी बढ़ि जेतै। कहुना के भए जाओ दूरी, कहुना के भगवान कृपा से दुनूटा के भए जाओ जे कोनो राज काज तऽ हमर चलत। की करबै नहि कोइ करबै हमरा सुनबो करत? सुनत के सुनत? उठू ने, उठू ने, देखै छी कोइ नहि छै। ने सुनू ने, हम बच्चा के सुता के आयल छियै। हे, बच्चा के सुता के आयल छियै ने। सुनू ने, की करै छियै, अपन बुढ़िया के, हाँ। हम अहाँके बुढ़िया के खिलाफ कहि दै छियै आ हमर बुढ़िया के खिलाफ अपन बुढ़िया के कहि दियौ, ठीक छै? ये तऽ सच मे लड़ाइ हेतै दुनूटा के। हाँ, 1 में 2, 2 में 3, 4 में 5 लगा लगा के कहि देबै ने, बस दुनू जते दोस्ती रहै छै ने ओते दुश्मनी भला पैदा ठीक करबै, कहलियै। आब बुझलियै? इएह उपाय आब अगर इएह एना उपाय नहि करबै। करबै ने तऽ एहि घरमे खटैत खटैत हम मरि मरि जेबै। हम तऽ आओर मरि गेल छी। देखै छियै एक देह मे तेलो टा नहि लगबै लए सकै छियै हम। एहि लगबू बुढ़िया ताली। के चल तब सगरा तऽ हम छोड़बै नहि। ठीक छै, तब जाउ। सुनू। हाँ। हम जाइ छियै। हाँ। दुनूटा तखनी निकलल छै। हाँ। हेबे करतै। हाँ। अहूँ अपना बुढ़िया के जाय से कहि दियौ हमर बुढ़िया के बारे मे। हाँ। हमहूँ कहि दै आ ई छियै। बात के गुप्त राखबै, केकरो ने गुप्ते कहबै, राखबै की? बुझलियै? कहुना के लड़ाइ बझौ दुनूटा के आब अलग अलग हुए। देखियौ। आ अपना आर के दुनू गोरे एक हेबै। बहुत दोस्ती दोस्ती अच्छा, करै छै ने। जाइ छी, कोइ सुनत? छुपे छुपे निकलू, जल्दी अच्छा, निकलू। लिअ, लिअ। देवालो के कान होइ। की कहूँ बहिन पा, जब तक अहाँ से हम नहि मिलै छी तब तक हमरा एहन तऽ हम खेलो नहि दोस्तियो सिनेमा मे पचैए। दोस्ती नहि देखलियै तेहन पचैए, एहि दुनू हमरा के नहि देखै छी। पचैए, बाप रे बाप, बुझलियै? एक आ कनिया की कहै छलै हाँ अंगना हाँ मे सुनू जे की हे कहै हे छै? भौजी, हे सुनू जी, सुनू। देखियौ देखियौ, कतऽ से कोन बिलाइ रहै तऽ रास्ता अहाँ काटैत रहै छियै घुंघरू बौआ। नहि नहि, से तऽ हमरो सबके बड्ड नीक लगैया। अहाँ दुनूके जे जोड़ी देखै छी से एगो हमरा दोस्ती सिनेमा मोन पड़ि जाइया। एगो अनहरा आ एगो रहै नेंगरा, सएह ने रहै? अहूँके तऽ हमसब नंगरा अन्हरा देखाइ दै से छियै। अच्छा, मतलब ई पहिले कहू जे हमरा दुनू के बहिन पा के देखै छियै एक तऽ हमरा बुझाइ पड़ैया अहाँके भरि देह आगि लागैया देह जोड़ै नहि, नहि, छै, देखो बुझलियै? हमरा आगि नहि से लगैया। बात छै, अहाँ आ नहि देखियौ, अहाँ बुझै खराब छियै। नहि मानबै। हे सुनू ने, इएह नहि जोड़ै अरे अहाँ छथिन। अहाँ दुनू, हाँ, टोला मोहल्ला के लोक सेहो जोड़ै है। आब जड़ैत जे लेकिन हमरा बड़ा आनंद अबैया जहिना हाँ, जेना आनंद आबै सुनू छै। ने। सुनियौ ने अहाँ। जल्दी बोलू, हमरा पेठिया जाइ अरे छी कनी जहिना दुनू गोटे। नढ़िया के झुंड नहि होइ छै हाँ। तहिना दुनू गोटे के देखै छी तऽ खेतो मे देखै छी, पथारो जेना 10 वर्षक बच्चा सब नहि जाइ छै बथुआ तोड़ऽ, साग तोड़ऽ, अखनो तक एहन दोस्ती तऽ हमसब बूढ़ भऽ गेलियै। अखनो नहि कहै छै कि हमरा दुनू के जन्म आँखि जन्म तक देखियौ ने। 7 जन्म तक दोस्ती रहतै, समझलियै? हाँ। आ तब अहाँ की कहि रहल छी? ए तऽ ई अधवयस मे एते फुर्सत निकलि जाइए जे दुनू देखियौ जे छै तऽ। खेत देखियौ तऽ पथार अहाँके बाजार बात हाट पर बाप रे सुनत बाप। पहिले हिनका बात पर हमरा बहिना के देखथुन सर्दी भऽ गेलै। दुष्ट आदमी छै, डाइन है अरे बुढ़बा। ताली एहि बात के मारै छी जे एको गो दुकानदारो एहन नहि छै जे अहाँ दुनू गो नहि चिन्हैत हुए। हाँ, हमरा दोकानदार सबके पूछैत रहै छै जे ओ दुनू कतऽ गेलखिन, एके रंग छथिन, एके रंग जोड़ी, कतऽ गेलखिन? तऽ हमरा सबके मुँहगरे हँसी कनगरे लोक के लोक चिन्है छै कि ने, आ कि जे मच्छर मारे वाला लोक रहै छै हिनको लोक चिन्हतै से पहिले कहथुन ने एना जे से बजै हम छथिन केना से। कहब सौंसे फुसराहटि होइत रहैया ये बहिना। बुझलियै ने कहै छै की होइत रहै छै छोड़ू ने कहै छै हाथी चलले बाजार आ कुत्ता भुकले हजार देखै वाला देखते रहते हम दुनू अहिना चलते रहबै ए भाग्य अहाँ दुनू चलू, हिनका बाहर घर नहि रहू। अहाँ सब होइ छै बाजार हटा मजा एतै हना सुनू मिर्चैया वाली हना सुनू अहाँके लड़का कतऽ यऽ किया हमर लड़का छै घरमे ए कनिटा तेल दोकान से लाबऽ के रहे तऽ एहि लेल कहलियै बौआ के कहबै लाबि देतै गाय में गाय में बौआ के कहबै हमर बौआ अहाँके नौकर यऽ एको दिना खाय लए दै छियै जे हम अहाँके ए, तेल ए यौ, लाबि देब गाम समाज में रहै छै ने गाम तऽ ककरो समाजमे। कोई काम कए दै छै हमर बौआ सब नहि छै गाम में ताहि लेल ने अहाँके बौआ लऽ जाइ तऽ रहियै अहाँ खुद चलि जाउ अहाँके की भेल यऽ रोगाठी पकड़ने यऽ ए, लाबैमे कोनो बहाना नहि बोलू ने यौ नहि, गाम नहि, में बाजू। गाम में सबके काम सबके होइ छै मगर जेना अहाँ बजै छियै ने एना मतलब लड़ाइए झगड़ा वाला गप कथी करै छियै लड़ाइ अहाँ। झगड़ा भऽ जेतै आँय दुइ दिन दबाइ खाय लए तऽ कहबै की जे हम अहाँके बेटाके कि अहाँके घरके लोकके खाय लए देलहुँ यऽ उपराग दै लए एबै उल्हना दै लए एबै बाप रे आँय? एक रति तऽ कहलियै जाइ छियै अखनी कोई नहि हेतै छोड़ा के कहबै हमरा तेल लाबि दे हिम्मत केना भेल अहाँके जे हमर बौआके कहै छियै तेल लाबै लए हमर नौकर यऽ हमर घरके लोग आँय कौड़ा दै छियै चाटै नहि लए यौ ए नहि ओना यौ, नहि नहि बोलू यौ, करै छै। की हम टोकि देलू आ की एकरा से पूछि देलू जे बौआ कतऽ यऽ हमरा की टोक अपन टोक अपन अथी खराब करलियै जतरा बुझलियै हम केहन बढ़िया खुशी खुशी जाइ हमर रही हमर बच्चा नहि काज कए देत अहाँके काज अहाँके बच्चा के कहब काज कर देला ठीके छै, जाउ। हमरा ककरो से मतलब ठीके नहि छै, नहि जाउ, खुद हम जाउ, अपन जाउ, करै छियै एतऽ से लऽ कऽ बाप रे बाप नहि मम्मी जी हँ कनिया हिनके घरे जाइ छलियै हम हम केन चल गेलियै दोकान बुझलियै कहलियै गोर की लागै जे छी। हँ नीके रहू की बात छै ये कनिया बड़ भाग सब मुरही की लए गेल बात रहियै रहतै आब धिया पुता सब जे छै ने से बड़ अथी तऽ कहलियै मुरही लऽ कऽ दै छै अपन खेतै ए हँ कहलियै आब घरके बात जे कहबै तऽ आब नहि नीक वला बात छै आ तब आब कथी कहबै कहै बिना रहल नहि जाइए की भेल, की आ हमरा तऽ झूठ बजल है नहि कतऽ छै छथिन अहाँके साउस हम हुनको कहलियै "ए बहिन दाइ चल मुरही लए बाप रे लोचनाके दोकानमे एतेक नीक नीक मुरही सब अयलै हन सब तरहके तखन सबके घरमे अखन मुरही केकरा नहि अगहन महीनामे लोकके सबके घरमे मुरही रहै छै हँ तऽ हमर मम्मी जी आइ काल्हि हँ। दोसर दोसर आबै आइ काल्हि दोसर संग आबै एकटा छै जे कतका दीदी दीदी है ओकरे दीदी छै ने ओ कतका जे कनिया ई की कहै छियै अहाँ ये हँ ओकरे संग आइ काल्हि देखै छी बेसी जाइ छै आबै छै अहाँ लग तऽ एके बेर दुए बेर जाइ छै देखै छियै जाइ छै आ काल्हि खुना जे कहैत रहै जे हम जाइ छियै बहिन पाल अहीं ने गेल रह काल्हि हँ नहि नहि गेल रह कहाँ गेलै परसू परसू हम दुनू गोटा गेलियै पेठिया हाँ। ओतऽ से तरकारी आर लऽ कऽ सब चीज लऽ कऽ अयलियै आ काल्हि जे हम एते फोनो केलियै तऽ फोनो जे से तऽ भऽ गेलै कोनो बुझियौ। अथीमे हेतै हूँ जाइ छै आब दोसर ओकरे बहिन लागतै के लागतै ओहि कतऽ तकरा लग जाइए आओर कहैत रह कथी के माय ये कनिया हमरा तऽ विश्वास नहि रहै आ सुन- जे अहाँके साउस दोसर के बात पर हेतै गे माय गे माय एना दोसर के बदलि बात पर गेलखिन आइ काल्हि तऽ की की कहैए अहाँके बारेमे जे कहबे करै छै दुनू गोरा जब उ कोन अथी संस्थामे पैसा राखने छै दुनू गोरा मिल कऽ हँ ग्रुप वाला मे हँ तऽ की कहैत रह जे हम पैसा तोरे तर निकालि लेबै ओकरा तऽ खबरो नहि हुअ देबै है से है है ओहना केना हेतै ये ओहिमे कोषाध्यक्ष होइ छै से अध्यक्ष होइ छै सचिव होइ छै हँ तऽ ओहि सबके मिला लेना या नहि पतिएबै तऽ हमर कथी जाइ छै ओहिमे अहाँके वएह बात कहैत रह हम तऽ अपन जानि कऽ कहि देलहुँ किया तऽ अहाँ सब तऽ हेना चुम्बक जकाँ सटल रहै छियनि हटोखिना आ हम तऽ सब बात बुझै कनिया, छियै अहाँ तऽ हमर पुतोहुए लगबै ई हाँ। बात बोलो जे सत्य छै कि झूठ हमरा तऽ बाप एकदम रे सत केना एकदम सत हे हम झूठ नहि बाजै छियै कहियो हम एते ना कहैत रहू कोनो चीज आबैत रहू कहै लए कनिया दुनू गोरा एकेठना जे रहैत रहियै कहियो आबैत रहू कहै लए नहि ये हम कनिया लेकिन केना अहाँके साउस एहन भऽ गेलै कहै कि ये बहिन पा ये अहाँ से हम कहियो ने जीवन में अलग हेबै कहियो आ एतऽ ने। तक जानै छियै कनिया गेलहुँ रहै जे गंगा नहाय लए हाँ। गे मे दुनू गोटा हाथे पकड़ि कऽ सात डुब्बी देलियै आ हाँ। दुनू सत बत कयने रहियै केना कऽ जे छै से भऽ गेलै आब एको डूबी नहि देत आब ओ तेहन भए गेल यऽ आइ काल्हि तऽ बाजैत रहैए की जे पैसा निकालबै आ ओकरा संग छोड़बै हम से है, प्लान बना रहल एहन बात यऽ। नहि तऽ कतऽ यऽ अहाँके साउस अङ्गनेमे छै हमर साउस अङ्गनेमे छै अहाँ कतऽ जाइ छी हम जाइ छलियै कनि एकरती बकरी ठोकना छै जाइ छियै कनि उपटा देबै ताहि जाउ दुआरे देखियौ एलियै खाय लए। हमहूँ आ जाइ सुनू छी कहै छी हम झूठ तूठ नहि बाजै छी सही कहै छी अखनिए से हटि जाउ ई तऽ तेहन यऽ ने जे देखब अहाँके गर्दन कखनी काटि देत थाहो नहि हैत आ नहि पतिएबै तऽ हम की देखो करब तऽ बेचारी जे छै से केना बोले लेकिन एहन नहि करैके चाही एहि लए कहै छै जे दोस्ती करी से एकदम समझि बुझि कऽ पानि पी छानि कऽ आँय आ बात बोली बान्हि कऽ लेकिन हम नहि सोचियै जे एहन हेतै लेकिन जाइ छियै आइए हम ओकरा बतबै छियै बाप जाइ छियै जल्दीसँ गै माय गे माय काकी कलावती काकी ऐ, कोई नहि छै घरमे। की भेल, कथी लए चिचियाइ छियै? हे, सुनू, गोर लागै छी। खूब सोहागवती रहू, बैसू, आउ। कते दिन पर हमरा अंगना एली हन। देखियौ काकी, कोई छेबो करे घरमे? नहि, घरमे नहि छै। बैसू ने, देख कुछो नहि। नहि नहि नहि, बैठू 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 बैठू। की? बाप रे बाप रे! हाँ। बहुत बड़का आगि लागल जाइ छै। कथी के आगि लागल जाइ छै? केना अहाँ बजै छै? कनिया अहाँके अभी- पता नहि यऽ? कनिया गेलै हन अभी बकरी के ठोकै लए, बुझलियै? ठोकै लए अहाँके कनिया? हँ। हे ने, सुनू। कहू ने ने जल्दी सी, हम ओतऽ जेबै। देखियौ, हम अपन समझि कऽ जते हम अपन साउसके मानै छियै, अपन मायके मानै छियै ने, ओहिसँ बढ़ि कऽ अहाँके हम मानै छी। से तऽ बुझलियै? हम बुझै छियै कनिया, कहू ने की लेकिन कहै छी। कहबै बड़ी तऽ हड़बड़ायल कहबै मे छी। ककरो तबियत खराब? हमरा बहिना के तबियत नहि। खराब नहि भऽ नहि गेलै नहि हन। नहि। तऽ की? तबियत तऽ की खराब हैत? अखनी कुछो मुँहसँ निकलतै तऽ कहबै कि नहि, अहाँ झूठ बजै छियै। हमरा कहल बिना रहल नहि जाइ छै। कहबै तऽ अहाँ विश्वास नहि करबै। की कहियै हम, केना कहियै, कुछ समझमे नहि आबै अरे छै। बाजू ने। तऽ अहाँ कहबै तबियतो नहि खराब छै, कोनो इमरजेंसी भऽ गेलै हन कतौ? इमरजेंसी नहि। तऽ की भेलै हन? पैसा ग्रुपमे जमा करै छियै एक संगमे। हँ। कहीं माय कहै रहै हमर सास जे ओ धचिया मोटकी कालावती, ओकरा तऽ हम छोड़बै नहि। राड़ीके सभटा पैसा तरे तरे निकालि लेबै आ राड़ीके बीच रस्ते पर छोड़ि देबै आ बस हम अपन निकलि जेबै, साइड भऽ अहाँ जेबै। झूठे बाजै छियै। हमर बहिना नहि एहन काम कऽ सकै छै यै। गै माय, जाहि हे देखियौ, दिनसँ हमर हमर बहिना बाप एहि न गाँवमे मरै, हम हमर एलियै। माय न मरै, हमर भाय न मरै, हमर भौजाइ न मरै, देखियौ। हमर पूरा खानदान नहि मरै, आइ अहाँ बता सबके भऽ कसम गेलियै लगा हन। कऽ खाइ छी। आइ अहाँ बता भऽ गेलियै हन जेना रामायण देखियौ। पढ़ै छियै। हम रामायण नहि पढ़ै तऽ छी। तऽ फेर? देखियौ, हम अहाँके होशियार करै लए एलहुँ यऽ, हाथ जोड़ि कऽ कहै छी। देखियौ, हम ने अहाँके ठीक बात कहै लए एलियै, बुझलियै? अहाँ विश्वास नहि करै छियै, किएकि अहाँके दिलसँ दिल जुड़ल यऽ तेँ। हमरा तऽ अहाँके ठीके जुड़ल यऽ। जतेक हमरा अपना घरवला से नहि दिल जुड़ल यऽ, ओतेक हमरा बहिना से दिल जुड़ल यऽ। ई बात तऽ सही हमरा छै। पता रहै अहाँ विश्वास नहि करतै। प्यारमे धोखा मिलै छै से हम सुनै रहियै। अहाँके मिलत, अहाँ नहि सहि पाबै, उएह खातिर हम अहाँके पहिले बतबै लए एलहुँ। देखियौ, जन्नसँ आबै छै तन्नसँ हँ। पैसेके गुण गाबैत रहै छै आ अहाँके गारि दैत रहैए। कहिया हमरा कि गारि दै छै? हँ। हमरा? जहिया ओ अहाँके पैसा सास? हँ। कहिया कि धोचकट्टी आ भिखमङ्गीके कथी रहै, हमही अथी करलियै तऽ पैसा जमा करलियै धीरे धीरे। धोचकट्टीके एको गो रुपैआ नहि छै, सभटा हमरे छियै। निकालबै बहिनपा दोस्ती करि कऽ, प्यार मोहब्बतमे झाँसा एना दैत रहबै आ सब पैसा लेबै। एगो चीज सुनू ने खूब कनिया, बजबै। ये सुनू ने, तऽ पाइ तऽ दू बेर तीन बेर दुनू आदमी जमा केलियै हन आ केहन सुन्दर अहूँके सास निकाललक, हमहूँ निकाललहुँ हन, लेकिन अहाँ जे अभी पुतोहु भऽ कऽ कहै उ छियै एहन कनि बात मनि उ कनि मनि बुझलियै ने? निकाललियै आ मोटा रकम उ खुद निकालत अहाँके। माने आँखिके ज्यादा सोझामे। पैसा उ निकालि लेतै आ कम पैसा लऽ कऽ हमरा आ देतै? पैसे के बात नहि छै। तऽ आओर कथी के बात छै? हमरा कहू ने खोलि कऽ गारि जे अहाँ। दैया खराब खराब बिखैन बिखैन के। हाँ। हम कहलियै माय ये, हँ, एते दोस्ती सहेली या अहाँके, एक संगमे खाइ छियै, एक संगमे उठै छियै, एक संगमे बैठै छियै। कहै छै धुर उ धचिया से, उ देखियौ। धचिया के हमरा ओकरा धोचिया से मतलब नहि छै, भिखमंगा के बेटी से हमरा कोनो से मतलब नहि छै। बस ओकरा कनी देर के लिए यूज करै छी। यूज करै छियै? हँ, अहाँके पता नहि की अहाँ ओकरा मुँह शकल देखै छियै आ जियै छियै, पता नहि। देखियौ, हम ओ शकल नहि देखै छी। अहाँ जे हमरा कहली हन तऽ आब सास के हम ठेकाना पर कऽ दऽ देब, बुझलियै बात ने? आ हम ई की कहै छै, घर बसेने छी तऽ हम ई घरे उजारब, सेहो अहाँ सोचि लियौ आ तब नहि कहबै जे हमर सास छी का दुनिया छी। ई बतबू तऽ से हम कहि देलियै। अहाँके जे गहना जोबर रहे पूरा पिन्है रहियै, कहाँ यऽ? सबटा बनकी लगा कऽ अहीं सास के देली, बुझलियै ने? तब हम सोचू ई हम जमीन अपना पुतोह के पेरहै ला नहि रखली। एहन सुंदर हमर घर में पुतोह है, सोन सन के गै पुतोह। माय, देखियौ बुझलियै? काकी, हम हटू, अहाँके छोड़ू, कहै हम छियै, जाइ छी, सुधरि बुझलियै? जाउ। अहाँ रहू हमरा अंगना में, नहि रहू, लेकिन हम अहाँ सास के देखा तब के रहब। हमर बुढ़िया चाहे जे जमीन भऽ जाय, बुझलियै ने बुढ़िया? चलू हमरा अंगना से, बुझलियै ने? दौनी कऽ कऽ आ राखि देलकै आ ई नहि जे छै से कनि बलिया दियै। आ की करियै, हमर पुतहुओ नहि सुनैत रहै छै। बुझै छै अपना आपके बड़ होशियार छियै, हम बड़ बुड़बक छी। आब सबके बोझा बना लै छियै एकरा सब कुछ दऽ देलियै लऽ कऽ आ सबके हमरा उघै कम देबै। पाइ की देता करबै? ई बेसी पाइ सबके बोझा बना दै छियै, करबै की? छोड़, हम देखा दै गै माय, गै माय! नीक भेलौ, नीक भेलौ। अरे छापि देबौ, अरे छापि देबौ दऽ कऽ। अरे छापि देबौ। के छियै गे निर्लज्जी पति? लाज नहि छौ एको रत्ती? से पहिले कह ने, गहना गुड़िया सबटा बनकी लगा कऽ देलियौ आ तकर तू की कहै छै, हमरा कम पाइ देबही ग्रुप में? पहिले कह आ तू बहिना, ज्यादा पैसा रहे तोरा बहिना, हम बहिना एते की कहै कहियौ हन, छही? आ तू हमरा आँय? पुतहु के कथी सब कहली हन? हम तोरा पुतोह के की कहले? तू हमरा पुतोह के कथी सब कहली? हमरा पुतहु के तू कहली, तोरा हम अपना आँय? बहिन से बढ़ि के मानै बहिन से छलियौ। बढ़ि कऽ। आ तू से तऽ गर्दन में छुरी चलाबै छी। गर्दन में बहिन से तोरा बढ़ि तऽ गर्दन के हम रेत देबौ, हम नहि जानै तू छलियौ। तऽ रखबे करबिही। तू तऽ आब बजलिही या क्लियर बात तू अभी आगे? कहलिही या। कमवा छोड़े वाली छियौ तोरा तोरे छोड़े वाली छियौ तोरा तोरा छोड़े वाली छियौ तोरा हम आज जे छै बुढ़िया गेलै पुआर लाबै लए ताहि दिना पुआर लाबै लए गेल छै हँ अहाँके बुढ़िया कतऽ गेल हमर बुढ़िया किया ने गेलियै अंगना में घोलाइत रहे आब किया ने गेल कतऽ गेलै अहीं ने बुढ़िया ने गेलियै गैमिया गैमिया हम कहने रहियै बुढ़िया के अहाँके झगड़ा लड़े रहियै बड़ा बमै के निकलल चलू ने जल्दी मजा लै छियै हँ हेको बाबू तक लड़ैत हेतै भरि से की चलू ने लड़ैत हेतै तऽ आओर नीक हेतै पुतहु आबि कऽ आ तब कहलको जे हमर साउस जे छै से तोरा गारि दै तोहर छौ। पुतोह जे हमरा आगि लगेलको हन अंगना में जाकऽ हमर पुतोहो ने अंगना में छलै आ कहलको हन जे हमर बुढ़िया पाइ उठेतै तऽ तोरा की कहै छै पाइ नहि देतौ लऽ कऽ सबके तऽ गहना गुड़िया गे जनमल बाटा आ तोहर पुतहु कहलको हन जनमल जे छै आइ हम झाँठी कऽ कऽ तोरा छोड़ देबो छोड़ देबो फाड़ आइ बैगन के भात हाथ खा खाइ तोरा एना कऽ एना कऽ खा देबो तोरा तोरा जे छै से बढ़िआँ से के बेर भुआ कर देबो तोरा भो छोड़ तोरा भो फाड़ देबो भो तोरा की कर बुझै देबो छौ की तोरा बुझाइ छै गे? तोरा की बुझै छै? जनमल बा दाढ़ी गे जनमल बा रहै तू ना छै शरम के खा लिया हाँ? भए के खा लिया सब के खा लिया गे ना तोरा शरम सब तोड़ के खा के बैठ छौ। तोरा छोड़ देबो तोड़ देबो तोरा छोड़ देबो तोड़ देबो तोरा छोड़ देबो तोरा छोड़ देबो तोरा की बुझै छौ तोरा की बुझै छौ तोरा की बुझै छौ आइ हम दै छी तोरा के बुझै छौ तोरा के बुझै छौ एहन दोस्ती कर लिया कर